प्रणाम अहाँ सब गोटाके। आओर देखियौ ई किछु फोटो हम शेयर कऽ रहल छी। काल्हि हमर बौआके जन्म दिवस रहै, तऽ हुनकर मामा मामी आबि कऽ सरप्राइज पार्टी प्लान केलखिन। आ देखियौ कते सुन्दर ई हमर भतीजा है ब्लू टी शर्टमे बीचमे, आ बीचमे जे दुनू छथि ओ हमर भतीजा भतीजी, आ छोटकी जे छथि सेहो भतीजी। आ ई पीच कलरके जे टी शर्टमे बेटा अइ हमर, आ हमर गोदीमे येलो सूट जे पहिरने छी हम छी, आ ई ब्लू कैप वाली हमर बेटी अइ। ई हमर भतीजी, हमर भतीजी, हमर बड़की भाउज, हमर बड़का भाइजीके फैमिली भाइके, आ ई हमर छोटकी भाउज, ई हमर दुनू भाइ। आ ई देखियौ ई बर्थडे केक कते सुन्दर छै। तऽ अहूँ सब हमर बौआके खूब आशीर्वाद दियौ आ प्रेम स्नेह बनेने रखियौ। ई देखियौ हमर बड़का भाइजी आओर छोटका भाइजी, आ ई हमर भतीजा केना केकके घुरै छै।